हम लोग मसूरी के लिए जा रहे हैं और हम सब मसूरी जाकर यहाँ से बातचीत करब। कभी कैमरा हमरा दिस बताओ ना। ई हमर बेड है, ई सब हमरा समाज से निकालि कनी देलकै। हमरा दिस, देख सकै छी हम। कनी हमरा दिस कनी कैमरा लगाओ। बकचोदी। हमरा हमरा नजदीक लगाओ। देख रहल छियै ने, सेठ जेना पड़ल छै। डबल स्प्रिंग बेड पर जमीन पर आके कब्जा छै बहुत मस्त। तीनों तीनों के मान लिअ किनको एहन दिमाग में थॉट आबि रहल है, एतक्का जमीन पर केना कब्जा कयल जाय। हमर सबके जे छै से ब्रेकफास्ट आबि गेल छै, बट अनफॉर्चुनेटली चारू के चारू जे छै से ऑमलेट छै और हमर राजू भाई, यानी कि कैमरामैन, ई ऑमलेट नहि चाय खाइ पीता छै। दू दू गिलास। मुर्गा या मुर्गी से उत्पादित कोनो भी चीज नहि खाइ छै। मुर्गा मुर्गी के विरोध करेगा। मुर्गा या मुर्गी से उत्पादित कोनो भी उत्पाद। देखो। चाय रहि गेलै, चाय बेसी पी सकते। कि हमारे पास चाय है, ब्रेड है। हमरा पास चाय नहीं है। हम ई नहीं, सॉस नहीं, हमरा सॉस तो छै। मजा है। रूम का नजारा देखिए, देखिए, रात का कांड किया हुआ है। रात का कांड है। उधर देखिए। व्यू। आप दिखा कर, आपका ध्यान इसमें से ब्रेकफास्ट से हटा रहेगा, नहीं तो मन करेगा आपको खाने का। भाई, चाय भी मस्त है। मैं इतना तो जरूर बोलूंगा कि मसूरी आप आते हैं तो चाय जरूर पीजिए। पूरा तो प्रोफेशनल ऑफिसर क्या था, फोटो खिंचावे वाला ना। देखियो, देखल जाए, देखो, झूठे के राहुल के नाम लऽ लेबै तऽ कहते हम ना। राहुल, मुकेश भाई। राहुल के सबके रेफरेंस। भाषा में राहुल कहबै। राहुल के रेफरेंस नहीं पता अछि हमरा सबके, अहाँ बताउ, बताउ। डिस्क्रिप्शन में मिल जाएगा। हाँ, डिस्क्रिप्शन दियौ। देखिए भैया, हम तो सीधी बात कहेंगे, टेढ़ी कहीं टेढ़ी। कहीं कोन भैया के रहै छै से कहीं कहि दियौ, कहीं किनका छियै ना। बकैती करबै, बकैती नहीं। बकैती नहीं। भाई। मुकेश भाई, केहन महसूस भऽ रहल है? एक नंबर। बहुत बहुत धन्यवाद जिनकर की? जिनकर सहयोग रहलनि राति चाय वाला- बनबै में। राति वाला उतर रहा है? से तऽ जाकर जहाँ नीचा देखबै तहन पता चलतै। नहीं नहीं, अहाँ नहीं उतर रहा है राति वाला। लड़का के दिखाइए। किया जाए। आंख पर गौर कीजिएगा, सो के ही उठा। भाई, हमर आँख देख ले, चढ़ल नहीं छो। देखो, हम बिना चश्मे के छी। अरे विकास, ये कौन खाएगा? में होता। भाई। चलू ना, कोनो बात नहीं। अपने दिल को सुना। मसूरी में छी और मसूरी में देखै छियनि, गार्ड साहब छथिन। सर, नमस्ते। मैं वहाँ का सेफ था पहले, जहाँ रोहित जी हैं। मैं वहाँ का सेफ था पहले। और रोहित झा जी छथि, कहबे केलहुँ हँ, हमर सबके पूरा जे छै से ट्रिप के मैनेजिंग डायरेक्टर बुझियौन। और गाड़ी छै सामने, दोस्त सब छथि, भाई सब छथि, सबगोटा हमसब आयल छी मसूरी। लाइब्रेरी चौक जे छै ने। कश्मीर फाइल। कश्मीर फाइल सिनेमा में कहीं ओ होटल सिल्टन से नहीं की? हाँ, सिल्टन और ई ई ई पूरा के शूटिंग से। अच्छा, ई सामने वाला? हाँ, ई सब बंद करने रहे। अहाँ सब- पूरा शूटिंग। अच्छा, अहाँ सब देख सकै छियै, एतऽ जे छै से ई जे लोकेशन छै, ई पर्टिकुलर लोकेशन अहाँके कश्मीर फाइल्स में देखायल गेल छै। एक शानदार भोजन, शानदार रूम और देखियौ, अपन टाइम के निकालि कऽ जे छै से हमरा सबके लऽ कऽ जा रहल छथि घुमाबै लए। छथिन तऽ सब और शानदार। गौरव भाई के जे छै से सेहो बहुत बहुत धन्यवाद। और बहुत सारा कॉलो आयल छलै, जे जिनका माध्यमसँ जे छै से मसूरी घुमबाक हमरा पहिलेसँ प्लान रहै, लेकिन एक्चुअलीमे ओहिमे से एक दूटा तऽ फोने नहि उठेलथि, खाली कहने रहथि और दू गोटे जे छै से काफी बहुत रिक्वेस्ट केलथि तऽ हुनका संगे भेंट भऽ सकै, नहि भऽ सकै, अगला ट्रिपमे जरूर भेंट घाट हेतै। और स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ अहाँ सबके हम भारत भ्रमणमे जते तक जे चीज हम देखब अपना आँखिसँ, ओ अहाँके देखायब। तऽ ओतऽ चलब तऽ हम चल के देखायब। ओतऽ केम्प्टी फॉल के पूरा नजारा अहाँ सब लोग के देखायब। और एशिया के सबसे बड़ा वाटरफॉल छै और ई कहाँ से पानी अबै छै, आइ तक साइंस भी कंफ्यूज छै। अब ई एतेक पैघ पहाड़ अहाँ जे देख रहल छियै, ई पूरा पहाड़ के एकटा आँखि में अहाँ समा नहि सकै छियै, ततेक टा पहाड़ छै। एहि रोड, एकटा रोड भऽ गेलै, सामने हमर सबके गाड़ी लागल है और ई रोड कनिक टा रोड छै, यहाँ पर बस चलै छै। जूता हमर भीज रहल है, आब हमरा जाय पड़त और हम कोशिश करब जे अहाँके देखाबै के। बहुत ज्यादा पानि के तेजी छै और एहि पानि में जे छै से अहाँ जे छै से स्नान कऽ सकै छी। रोहित, रोहित जी, मजा आबै वाला छै। बहुत बहुत बढ़िया। हम सब पहुँच गेलियै कैंपटी फॉल। और नहाय के लेल जायब, ओहिमे एकर आनंद उठायब। हाँ, अहाँ सब देखैत रहब, स्किप नहीं करब। बहुत मजा आबै वाला छै, बहुत। हम ई सब घुस गेला पानी में। कैंपटी फॉल के देख लिया, एशिया के सबसे बड़ा वाटरफॉल, बहुत बढ़िया। एतऽ बहुत ज्यादा ठंडा छै, तकरीबन 5 डिग्री सँ भी नीचा ठंडा छै और एखन जा रहल छी नहाय लए। ओ my God! हाँ, सब गोटे एतऽ नहा सकै छी, कोई दिक्कत नहीं छै। बहुत बढ़िया। आ कृष्णा जी ओतऽ चलि गेला मेन ओहिमे फॉल में। बहुत बढ़िया। सब गोटे मजा लऽ रहल छथि। एकटा ई चलला, कनि फोटो खींच दिए हम हिनका सबके, यादगार पल किताब बनाबे के लेल। तऽ पहाड़ के बीचो बीच ई जे यमुना के पानि है, तकरा अहाँ देखियौ। और जा रहल छी हम एहि पानि के बीच में। पिछड़ छै पूरी तरहसँ। एहि पिछड़ में जेनाइ एतबो आसान नहि छै झाजी, मुश्किल छै। बहुत बहुत। ई पहाड़ के पिछड़ छै आ यमुना के निर्मल पानी में। गाँव से बेसी पिछड़ छै, पहाड़क पिछड़ छै। देख रहल छी अहाँ सब यमुना ब्रिज। अंग्रेज के द्वारा बनायल गेल छै ई ब्रिज। ओ यमुना नदी छै। बहुत एंजॉय करै छी ई सब। आउ। तू सीटे रहता ओकरा बुझले चारि गोटा छै। कुर्सी टूटल छै, निकलल छै अथी। हँ, पहिले फोटो जरूरी छै। हँ, किछो छै, मारि देलियै। बिच्छू छै कहाँ? कीड़ा छै, मरि गेलै। चुट्टी हेतै किछु। नहि, बिच्छू लागल बेसी की पत्थर। पत्थर लिए ने, पत्थर राखू ने, पत्थर राखू ने, मजा ने एकटा पत्थर दिअ। सही में बिच्छू छी। छोटका लऽ लिअ, छोटका लऽ लिअ। ई लिअ, ई सॉफ्ट छै। बिच्छू छै ने? पत्थर, लोहा, ओहिसँ कनि। कोन माछ छै ई? किछु नाम होइ छै कि ओहिना? एखन हमसब यमुना ब्रिज पर के बगलमे छी। सामने अहाँ देख रहल हेबै यमुना ब्रिज और मसूरीसँ तकरीबन 20-30 किलोमीटर दूरी पर छै। खा रहल छी माछ, रोटी, चटनी और प्याज। माछ अपना सबके मिथिलामे प्रसिद्ध है, मुदा जे माछ अहाँ देख रहल छियै, ई माछ अखने कनी काल पहिने ओहि यमुना नदीसँ मरा कऽ एलैए और स्पेशली हमरा सब लेल बनलैए, यानी कि जे आबै छथिन हुनका लेल बनै छनि और इएह खासियत छै। बाँकी झाजीसँ पूछै छियनि कि माछके बारेमे कहियौ किछो। हाँ, जे एतै के मछली छै, एके तरीके के मछली होइ छै, लेकिन मछली बहुत टेस्टी होइ छै। कनि काँटा ओहिमे ज्यादा होइ छै, लेकिन बहुत बढ़िया टेस्ट। एहन जे है हमरा ने पूरे मसूरीमे कहीं नहि भेटल छै, जे मछली एतऽ भेट जाइ छै। और स्पेशली हमसब 20 किलोमीटरसँ दूरसँ एलहुँ हेँ, बुझियौ तऽ एक तरहसँ इएह माछ खाय लए। हाँ हाँ और जखन पहुँचलहुँ हेँ तऽ कहै छै जे भैया, माछ खतम भऽ गेल। झाजी कहलखिन हेँ जो मारि कऽ लागल। चूँकि एतऽके ई 10, 12, 15 सालके हिनकर ई एक्सपीरियंस छनि और सब चिन्है छनि। तऽ से अहूँ सब आबै छी मसूरी तऽ जरूर आबू घुमै लए यमुना ब्रिज, कैम्पटी फॉल, बहुत रास चीज। तऽ हाथ रखने छलियै, काटि लेलक। बिच्छू सेहो छै, कटलकै ने रोहित झा जी के। और मुकेश भाई के देख रहल छियनि, छिलमिला रहल छथि कनि मनि ऊपरसँ। तैयो नहि बिच्छू सुधरतै। धेलकै ने एखनो ओते। हँ, आ कनि कबछुआ सेहो धेलकनि हिनका, तऽ से सब सबटा चीज। हिनका देलकै ना। हँ, यमुना ब्रिज के बगलमे ई होटल और एहिके माछ खायके लेल 340 किलोमीटर दूरसँ लोक आबैए। चलता पानी के माछ। किचन देख सकै छियै और ठीक बगलमे जे छै से अहाँके आइए, इधर आइए। एतऽ देख सकै छियै। हँ। ये जो नल है, ये नल का पानी ऊपर से आ रहा है पहाड़ों से और इस नल का पानी वहाँ गिर रहा है इसमें। और सबसे तज्जुब की बात यह है कि पानी बर्बाद नहीं हो रहा है, ये पानी नदी बिल्कुल में जा रहा है। बिल्कुल बिल्कुल। और ई खासियत छै अहाँके एहिठामके। एतहिसँ माछ मरा कऽ आबै छै और एतहि बनै छै और मजा आबि जाइ छै सचमुच। अहाँ जखन कखनो आबी मसूरी तऽ जरूर आउ एतऽ। बहुत अच्छा खाना खिलाया भैया आपने। अरे कोई बात नहीं, नहीं आपको नहीं।